नमस्कार दर्शक बंधु, नमस्कार, गोर लगै छी अपने के। हम दीपक दीवाना। आइ हमसब शूटिंग कऽ रहल छलहुँ हन। अखन हमसब शूटिंग कऽ रहल छी रक्षाबंधन, 15 अगस्त, जन्माष्टमी के वीडियो सब, नीक नीक वीडियो सब आयत। अपने सब अखन देख रहल छी चूनालाल ब्लॉगिंग चैनल और साथ में अखन हमर सबके शूटिंग शूटिंग जे छै से स्टॉप कऽ के आ लंच भऽ रहल छै। और अखन लंच भऽ रहल छै और खाना पीना देख रहल छै। बिहारी देसी खाना एकदम चलि रहल छै। देसी खाना तऽ अहाँके पता यऽ, कहै नहि छै जे एकदम सबसँ सादा खाना, भात दालि चटनी, सजमनि के कद्दू के सब्जी छै, भिंडी के भुजिया छै और साथ में चटनी छै। सब खाना देखै छियै सब गोटे हमसब खा रहल छी, मस्ती कऽ रहल छी। बाप रे, एतेक ज्यादा गर्मी यऽ कि गर्मी में मतलब चेहरा और हमर सबके रंग रूप सब पता लागि गेल हैत। बहुत ही मेहनत कऽ कऽ कड़ा धूप में अखन शूटिंग चलि रहल यऽ, सिर्फ अहाँ सबके इंटरटेनमेंट कराबऽ खातिर। और देख लिअ अखन हमरा साथ में जुड़ल छै मनसुखा जी छै, चूनालाल जी और हमर राजेश जी छथि। सब गोटे अखन हमसब लंच कऽ रहल छी और लंच केलाके बाद पुनः हमरा सबके शूटिंग चालू हैत। तऽ चूनालाल जी। जी सर। दर्शक बंधु से बात कयल जाओ। तऽ दर्शक बंधु, अहाँ सब जुड़ल रहब हमरा चैनल के साथ आ देखैत रहब एक पर एक वीडियो सब, कियाकि अभी बहुत तरह के ई कथी भऽ गेलै, रक्षाबंधन भऽ गेल, अहाँके चौरचन पाबनि भऽ गेल, 15 अगस्त भऽ गेल, ई सबके वीडियो एक पर एक वीडियो बनतै। और सबसे खास बात अखन हमरा सबके ई मैथिली भारी बात। मजाक, मैथिली मजाक हमर सबके यूट्यूब चैनल पर में अखन रिलीज भेल हन घड़ी पाबनि। आइ बहुत ही खुशी के दिन है और आइ एतेक बढ़िया दिन है, सावन के महीना छै। सावन के महीना में अखन आइ घड़ी पाबनि छै और साथ में एगो कोन पाबनि छै आरो यौ? ई नागपंचमी। नागपंचमी। नागपंचमी पर सबसँ पहिले अपने लोगन के अपन मैथिली मिथिला के सबसँ बढ़िया पाबनि, सबसँ सुन्दर पर्व घड़ी पाबनि के शुभकामना अहाँ सबके, नागपंचमी के शुभकामना। अहूँ सब धूमधाम से मनाउ। साँझ में तऽ हेबे करतै खीर पूरी सब यौ सरकार, दिन में सादे सादी चलऽ दियौ। अखन चलै आ दियौ। सावन के महीना छै, कोनो अखन नहि अंडा मीट मुर्गा किछु नहि चलतै एकदम। भरि सावन सब बंद। गाना नहि सुनलियै? अरे जब से सावन महीना आयल छै, आय हाय, आ मौसम देखियौ गरमायल छै, आ सावन में खेह बही लहसुन पियाज मौखी मारतै लाते लात। मौगी मारे। ताहि दुआरे कहै छी दर्शक बंधु, अहाँ सब नहि खायब। सावन जे में लहसुन पियाज जे खेबै तऽ पता है नहि की हैत घरे। जेना मौगी मारल के चुनाव के लाते लात, तेनाहिते अहाँ सबके मारत। हे। एम बाबूजी फिल्म मरल के छल ओकर। प्रोडक्शन में देखने हेबै, रिलीज भेते भेल हेतै, सावन में खेलहुँ लहसुन प्याज और मौगी मारलक लात। ढोरबा जी के वीडियो चले हन, बहुत सुंदर वीडियो। अखन हमरा सबके बीच में ढोरबा जी नहीं छै, अपन गाम में छै। कनिया के बिदागरी करबै ला गेला हन ई सासुर। सासुर। सासुर गेला हन, साइड सबके अपन गेला हन मिले लेल। आहा। सलेश पूजा में गेल होथिन। और साली सब हुनकर जे छै से जीजाजी के अरिछन परिछन भऽ रहल कऽ रहल छथिन। ततेक ज्यादा मौसम गरम अइ कि देख लिअ मुँह कान सबके लाहा लोट भेल छै। कनि चूनालाल जी के मुँह देखियौ, क्लोज में देखा दियौ। नहि सरकार, नहि देखू अहाँ सब, कियाकि तऽ पसेना टप टप चू रहल है। चू रहल छै। आब एहिमे एहि अवस्थामे अहाँ सब की देखब आँय? देख लियौ, एकरे कहै छै बिहार के गर्मी। बिहार के गर्मियो खराब आ ठंडियो खराब। मौसमो लेकिन अजीब छै ने यौ। हाँ। हर दिन न्यूज में सुनऽ के मिलैया कि फलामा जगह बाढ़ि आबि गेलै, फलामा जगह भूकंप एलै, फलामा जगह जे छै से बारिश में शहर डूबि गेलै। यौ सर जी, लेकिन अपना सबके जे छै एतऽ कोनो पानि के बूंदे नहि। नहि। और सबसँ बड़का बारिश नहि होय के वजह से किसान के बहुत बड़का क्षति छै। बहुत बड़ा क्षति। बाप रे, आहा। बुझियौ जे अखन आन आन के मरतै किसान। मरतै किसान। आहा, सही बात। एगो आशा रहे किसान के खेतिए पर। खेती पर आशा रहे कन कि खेती में बढ़िया से उपजायब आ बढ़िया से फल से खायब। आँय? खरीद के कते दिन खेतै यौ? हमरा सबके प्रोडक्शन में चाची छथि जे खाना पीना हमरा सबके बना कऽ खुआबै छथि। चाची, आइ हुनके कृपा से जे कनि छै हेने आइयौ। हुनके कृपा से जे छै से हमरा हेने सबके आउ, हेने। टाइम टेबुल अन्न मिलैया, यानी आइ आइ अथी गाड़ी के अथी में जे छै से डीजल आ मोबिल पड़ै छै टंकी में। चाची, बारिश जे नहि भेलै एहिसँ किसान के कतेक क्षति है? क्षति है बहुत। की क्षति, हेतै? बहुत क्षति है। एहिमे धान हेतै? किछो नहि होतै, आन आन के लोक मरतै। अरे ओ। की तऽ सुनलियै हन जे एहिपर अथी ब्लॉक से जे छै हाँ से जिनका अगर धान नहि भेलै हन एकड़ के हिसाब से प्रति एकड़ 600 रुपैआ कहाँ दिन सरकार दऽ रहल छै पटवन करे के लेल। तऽ पटवन करऽ के लेल दऽ रहल है, तऽ पटवन के लेल सरकार ओहो घूस अथी में खा जाइ है आ ओ। पब्लिक के दए नहि रहलै। ओ तऽ हमरा कहनाम जे की कहै छै, तऽ 600 रुपए एकड़ के हिसाब से जे अखन ब्लॉक से पैसा मिल रहलै हन, एहिसँ किसान के धान भऽ पेतै? कतबो पटेतै तऽ धान हेतै? नहि केना सर। 600 नहि से हौ। भऽ जेतै? तबाह भऽ जेतै। जब तक वर्षा नहीं हेतै अखन तब एक तक कुछ एक सौ साठि रुपये एक पटौनी सौ है सर जी। 60 रुपये 70 रुपये से घंटा। कट्ठा चलि रहलै हन। तऽ छओ घंटा सए ने सर जी? हाँ। घंटा। पहिला यानी 3 पटवन के 6 तरीक 1800 रुपया सरकार जे छै से सुनलियै हन एगो न्यूज के माध्यम से कि सरकार जे छै अनाउंस केलकै हन जे किसान के भरपाई करतै। सक्सेस नहि अयो सर, नहि दऽ सकतै। खाली अलाउंसे सुनै छियै आ होइ है कुछो ना। किछो नहि। सक्सेस नहि होइए सर जी। देख किसान लियौ दर्शक बंधु, अपन इएह बिहार छै और इएह बिहार के जे छै से न्यूज तऽ देखबै तऽ एक पर एक इंटरनेट पर देखबै तऽ मिलत अहाँके फेकू न्यूज सब, लेकिन बाद में किसान के किछु नहि मिलै छै। किसान किछु मुंह नहि ताकते मिलै। रह जाइ है, अब होइ है किछो नहीं। की चुनालाल जी? हाँ सर जी। अहाँ सबके पाइ मिलल? सुनैयै। कथी के? इएह गोर लगै धुर छी जाउ। दर्शक बंधु के। यौ की कहै छी, हम जे एगो खेती रोपबो केलू तऽ कनि मनि पानि छल तऽ ओहिसँ कदवा तऽ करबा देलियै। आब कहलियै एक दिनमे तऽ हेतै नहि, सुखि जेतै, तऽ 1 घंटा दमकल चला देलियै। अच्छा, ओ पानि भेलाके बाद? हाँ। आ 1 घंटा दमकल चलेलियै तऽ उएह आब देखियौ अखन तक पानि हइ। आब ई कहियौ कि धान के फसल जे छै ओ पानिए के चीज छै। सही यौ, बात। हाँ। ओहिमे भरपूर मात्रा में पानी चाही। पानी चाही, पानि खाद जतेक खेत में लागल रहतै ओतेक ज्यादा जे छै बढ़िया रहतै। आ उ तऽ उ आ खाद सरकार ओहिमे अपने के दमकल से पटवन कऽ कऽ जे चाहबै धान उपजा ली, ओ हमरा नहि बुझाइया जे संभव छै। नहि नहि। जब तक इंद्र भगवान नहीं बरसेथिन जमीन पर बरसा तहन तब तक किछु नहीं हो सकै है। सही बात। कते पते पते के लोग सब यौ। पटेतै। मनसुखा जी, अहाँके चौक काम नहि कऽ रहल यऽ? यौ, मुँह में भात है ना तऽ अगर बात नहीं निकले है। ओ पटेतै के कहै छियै, पटेतै पटेतै, बुझलियै? अहीं सन के एगो आदमी से एक आदमी पता पूछलकै, ओ छलै हन कथी से पता छै? हकला। हकला रहै। केना कऽ कऽ बजै यौ, केना कऽ कऽ केना बजै? कहिनो। केना बजै? अच्छा, एगो हकला एगो हेलीकॉप्टर जाइ छलै हन तब चुनालाल जी केना कहलकै ओ हकला हेलीकॉप्टर दो? हाँ। जेनाकि हकला गेल, हाँ, हकला गेल अहाँके ई हवाई अड्डा। हाँ, हवाई अड्डा। मतलब ई हेलीकॉप्टर पकड़ै लए। हाँ हाँ हाँ। ओहि काल में चलि एलै हेलीकॉप्टर के छलै 10 मिनट टाइम अबै के। हाँ, खुले के। अच्छा ठीक। ओहि काल में हकला की केलकै तऽ ओकरा हकला के माय के फोन चलि एलै। हाँ। माय कहे बौआ पहुँच ले। हाँ। हम पहुँच गेलियौ। हाँ। हाँ, हेलीकॉप्टर में बैठबै, हाँ, सोझे उड़तै। जाले में ओते बात कहै है, हाँ। जाले में हेलीकॉप्टर उड़ि गेलै। बुझियौ। आब सोचियौ ओकरा ओहो छूटि गेलै। एगो आदमी जे छै से दिल्ली स्टेशन पर गेलै, एगो हकला से पता पूछलकै, बुझलियै? अहाँ कहियौ आब। हाँ, पता पूछलकै दिल्ली। अच्छा, ओ आदमी आदमियो केहन बुड़बक आदमियो केहन, दिल्ली स्टेशन पर में पहुँच कऽ ओकरा से पूछै छै दिल्ली स्टेशन कतऽ छै। आ ओ हकला की बतेतै? आ ओ हकला एहन आदमी। हाँ, आ ओकरा ओकरा ओ गेलै आदमी हकला के कहलकै, ए भाई सुनिए इधर, कहे दिल्ली स्टेशन कहाँ है आ बिहार जाने वाला मुजफ्फरपुर दरभंगा जाने वाली ट्रेन कौन सा है? हाँ। तू हकला कहलकै क्या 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 कर क्या कर रहे हैं भाई, जो इंजन 2 बेर सीटी मारि देलकै। आ उ बिहारे दरभंगा जाय वाला रहै। आ तखन से ई कहलकै कि हो दिल्ली स्टेशन कहाँ छै आ दरभंगा मुजफ्फरपुर जाय वाला ट्रेन कोन छै? कोन छै? दी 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 रे भाई, कहलियो जे भाई जो दिल्ली स्टेशन कहाँ छै, भाई जो दोसरो तेसर सिटी मारि रहल ये ट्रेन खुलै ले आ दरभंगा वाला ट्रेन पकड़ै के ये हमरा। जहन उ जे छै से एनाहिते उ आदमी पूछ आ ई अपन दी दी तू कहीं नहि रे, दिल्ली स्टेशन कहाँ छै आ हमरा दरभंगा आ तो की कहै छै मुजफ्फरपुर वाला ट्रेन पकड़ै के ये। ट्रेन जहन पुकी मारि कऽ खुलि गेलै तब ओ हकला के दिल्ली स्टेशन इएह है ना। उ ट्रेन दिल्लीए जाती दरभंगे जा रहा है ना। कल के की साला इएह चीज तू पहले कह देती दिल्ली स्टेशन से आब दरभंगा जाए वाला ट्रेन जे तो हम बैस रही तू तते जोर से दो के न मारली कि ट्रेन खुलि गेलै। दऽ के न मारते न मारते धा भऽ गेलै। यो सरकार टाइम कम रहे तऽ हकला सबसँ नहि पूछबै कखनो। नहि पता बात लोलियाइत रहे ओकरा नग से हटे के भागि जायब। सुनला जी जी सर केहन लगले अन्न पानि? एकदम सुंदर। अनो नीक या पानिओ नीक या दुनू नीक छै। देखियौ एक तऽ कहबाक चाही कहै छै लोक सब से कखनो अन्न देवता के नहीं दुसबाक चाही। सही बात सही बात। एक बात दर्शक बंधु एहि पर बता दी अपने सबके। हाँ कनि बता दियौ। जखन भी खाना खाय अन्नपूर्णा माता के प्रणाम कऽ कऽ तब खाय, कियाकि हम अहाँ सुबह से शाम तक काज करै छियै खाने के लेल। खाने के लिए बहुत बड़ा सवाल छै, अगर पेट नहीं रहते तो इंसान काज किया करते? किया करते? एहि दुनिया के हरेक आदमी अपन पेट के लेल ही काज करै छै। अहाँ सब कमेंट में जरूर बतायब कि हम गलत कहै छी कि की कहै छी। सही बात। अगर पेट नहीं रहते तो आदमी काज किया करते? हाँ हाँ बहुत बड़ी सवाल है। अन्न के तिरस्कार नहीं करी, अन्न के प्रणाम कऽ कऽ खाय अन्नपूर्णा माता के जे हे माता रानी एनाहिते थारी अहाँ लेल सजा कऽ हमरा लेल भरि जन्म अबैत रहए। कियाकि अहाँके नहि पता यऽ कि जे थारी अहाँ लेल एलै हन ओ अहाँके नसीब हेतै कि नहि हेतै। ताहि दुआरे जे एलै हन ओ बुझियौ भगवानके भेजल एगो प्रसाद छै। कियाकि हर आदमी जब जन्मै छै तऽ अपन जे भरि जिंदगीके कोठीके अन्न रहै छै ओ लए कऽ अबै छै कि एतेक अन्न हम खेबै। सर जी हाँ पहिलुका आदमी सब की करै छलखिन, आब जेनाकि खाइ छियै हाँ आ बच्चा सब चारू कता से खाइ कन हम्म। तऽ बच्चा के बुते तऽ छिटाइए जाइ छलै, हम्म। ओहि अन्न के की करे तऽ थारी में फेर से लऽ ले हम्म। आ तकर बाद खा जाए। एहि दुआरे कि अन्न देवता के हम बर्बाद नहि करियै। अखन अहाँके एगो बात पता यऽ? हाँ मंदिर में हजारों लीटर दूध जे छै, लाखों लीटर दूध बर्बाद होइ छै। बर्बाद होइ छै। बाबा के सावन में चढ़ै छै। सही बात सही बात। भोला बा के दूध चढ़ै छै, जेना बुझाइ छै भोला बा ओहिसँ नहि हुनका छै। अरे ओ तऽ साक्षात महादेव छथिन, हुनका तऽ अपने आप हुनका पास में कोन कमी छै दूध आ काजू आ किशमिश के। सही बात। श्रद्धा भक्ति भाव से हिनका पूजा पाठ करू, इएह बहुत यऽ। बहुत यऽ। जे दूध अपने बहा रहल छियै ओ दूध के चलते पता यऽ एक मिसिया दूध के चलते कतेको बच्चा रोज मरै छै। सही बात। जकरा दूध नसीब नहि होइ छै की तऽ ताहि दुआरे अन्न के तिरस्कार नहि करी, अन्न देवता के प्रणाम कऽ कऽ हमेशा खाइ। और दर्शक बंधु आर किछो किछु लेबै यौ? अपने सब जे छै से चूनालाल ब्लॉगिंग जे चैनल अइ, एहि चैनल से अपने सब बनल रहब आ एक पर एक वीडियो देखैत रहब और हर वीडियो उ देखायब जे वीडियो अहाँके आबै वाला रहत, जे वीडियो अबै वाला रहत ओ वीडियो के बारे में बतायब। जेना आइ ए एम फिल्म प्रोडक्शन पर रिलीज भेलै हन, हाँ मर्दाबा सबके दिन बाम आ मौगी करे बाहर में जाकऽ काम, मैथिली मजाक चैनल पर आइ रिलीज भेलै हन घड़ी पाबनि, चूना लाल घर में घड़ी पाबनि। अखन एगो चैनल पर रिलीज भेल हन, हाँ चूनालाल ओझा केलक कनिया के सोझा। एहि तरह की चैनल सब छै। ढोरबा चूनालाल के जतेक देखै छियै वीडियो ओ अपने चैनल छै, सबके सब्सक्राइब कऽ लिअ और सबके लाइक कऽ लिअ, शेयर करब। बस खाना पीना के बाद रेस्ट हेतै आधा घंटा और ओहिके बाद हमसब पुनः काज में लागि जेबै और अपने सबके लेल नीक नीक वीडियो बनायब। तब तक जायके आज्ञा दिअ। जय मिथिला, जय जय मैथिली।